गे मैं मैं फेर आई बुढ़िया आम लाबि कऽ राखलकै हेतै कोनो गाल खा लै छियै तऽ खटावा लागै छै खटा लागतै ने तऽ चीनी दए कऽ खेबै रुक ई जे की नुका कऽ राखि लै छियै कहबै खा लेलियै एकटा खा लै छी तब ठीके छै कोनो बात नहि बाप रे बाप खाइ तऽ छियै एते कोनो से फेर बोलते हाँ खा दू थोड़ा बोलते बोलते हे तू जे ई आम या खाय लए भीड़ गेल या एहन समय छै एकदम एहन टटौआ रौद छै आ तब ये तू खाय लए आम भीड़ गेली आ जब ये तोरा कोनो दरद तरद उखड़ि गेलो तऽ केना करबी बुझैत रहियै एते ने हाँ? कोनो चिलेबे करतै एकटा के एकटा के बीछ के लाबै छै कोनो गाछ रोपनो छ खाय खाय के मन भेलै खा लेलियै माँ कहलियै ते अचार बना लेतै घर बेद राखते अखाड़ सन महीना जन हर के खिएबै आ तू खाय लए भीड़ गेली या एतने आम के कोनो अचार बनै छै अच्छा पेट में दुखेतौ तऽ केना करबी गे नहि दुखेतै नहि दुखेतौ तऽ बाप आबि कऽ दबाइ करतौ हम आम खाइ छियै तकरा कते दर्द उखड़ै छै एकर दर्द उखड़तै के पैसा कमा के एहन रौदा बस्ता मारै छै गे बुढ़वा छौड़ा आ तब तू कोनो भेलो नहि राखने छी तोहर दबाइ कथी करैत भेलो करैत राखने? जहिया कथी साल भेलो दबाइ करैत करैत मरै छियै दबाइ करैत करैत दबाइ करतै ने तब पर तू मुँह लागल उठै छी कथी मुँह लागल उठै छै तऽ तोरा सब लगा बेटी पुतोह के तू सिखली या लोग और बेटी पुतोह के सिखै छै अहिना कतौ से एबै रौदा बस्ता से के हमरा पूछै छै एको बेर हँ खेबही कि नहि खेबही हाथ हाथ पैर नहि ठीक छै हिनका अपने हिनका तोरा कथी लए लागलियै या कथी लए नौकरानी में लाबने छियै हाँ, तऽ नौकरानी ने तऽ कथी? ए, कहै छै कि देखियौ एहिमे लोग सर समाज लोग देखियौ ई की कहै छै हमरा कथी कहै छै कथी कहै छै ई मुँह मुँह लागल जे उठै छै ई मुँह लागल मुँह लागल हमरा जे मारै छथिन ने हम भूलि जेबै आ साउस मारबौ बुझलखिन ने तुरंत निकालि देबौ तोरा घर से निकाल निकालि देबौ तोरा हमरा कतऽ घर कतऽ से हमरा निकालि देथिन निकालि देबौ कतऽ निकालि देथिन खाली आबऽ दे ने कहै छै छोड़ा की के। काम कर कर क्या के नहि दै छै खाइ लए तऽ ई हाँ, की करै छै ई ई चार बुढ़िया के जे सीख लेलकै ने वएह करै छथिन ने चारिटा मौगी लए देखै छियौ ने हम बैठल रहै छी हम टोल बजा के बैठल रहै छै आ टोल की कहै छै मौगी आर जे बुढ़िया आर जे लुलु थुथु करैत रहै छै तहिने हमरा साहब के करैत रहै छै ओहिना करबौ तू ओहिने बात नहि बुझबी ने तऽ आबऽ हमरा आबऽ देथुन ने ओकरा के एतै आबऽ ने दही तब हम ने चल देली गेलियै ने घर छोड़ के तब ले ई खटैत खटैत रौदामे हम बकरी खोलै छियै माल खोलै छियै तऽ बकरी बेच देथुन ने हम मुँह ठिका रोकने दै छियै छियै हम रौदा बकरी बस्ता का? एबै तऽ हमर घरमे रहिएबै तखनी ई हमरा से भीड़ जेतै भीड़ जाइ भीड़ जेतै। सन सन के कर छै से बाबा हमरा बोले सर सर करै तऽ छियै के सन सन करै छै? चल के निकल सन? कतऽ निकलबै? तखनी तो छोड़ा तखनी हम नहि निकलबै जाउ ने निकल जल्दी से ना। हम नहि निकलबै नहीं निकलबी नहि निकलबै जा बेटा की कहै छै तकर बाद हमरा नहीं आबऽ दे छौड़ा के। आबऽ देथिन की कर लै छै ई हम सब क्या करे आय आरे हेतै कि पारे ई कपार पर चढ़ा लेना छै बाप चल लोक लोक के पतो नहि छै गाय बात सुन के रहि जेबै नहि सुन के रहै वाला छियै ई तब की कहै करबै छै जाहि कि दिन बाप हमरा घर में बियाह देलको ना हाँ। ताहि दिन गार तोरा नौकरी करे ले पठा देन रहे नौकरी हाँ, हम नौकरी। छै कि हमरे हमरे बाप के जरूरत छलै हम हिनका नौकर नहि जरूरत छल हाँ। भोरे उठबै हम माल जाल गोबर करसी बाप रे हमरा नहि छै बना के दै छै रानि अरे के खाइ पलंगड़ी पर सुतल रहतै सुतल रहै छै जेना केहन बाप एकर लेट अच्छा आइ आबऽ देथुन आइ आ रहे हेतै कि पारे हेतै हमहूँ देख लै छी देखी ने आबऽ ने दही अच्छा आबऽ देथुन आबऽ ने हमहूँ दही। देख बाहर के सने गेलखिन नहि आइए सन की हम आइ तोरा सन की झाड़ि देबौ या हमरा हाँ। हमरा हमर सामने हम तऽ जूस आवाज बोलबो नहि करती बोलतै ना ले ने आबऽ ने दही हाँ हाँ आबऽ दै छियै ने कथी के हल्ला छै माय के हेतौ तऽ बहू के बात बुझतै आ माय के बात नहि बुझतै देखिए लै छियै बड़ा में आके गप सुनै छै कथी भेलै गे कही ना की कहबी तू कथी कहबै ओ नहि बुझै छै से की बुझै छै बुझै नहि छै केहन जबरदस्त छौ हाँ। देखी ने केना करै कथी छौ। भेलै तोरा गे रे बा हां भोरे उठै छियै ने हाँ। तऽ हम तऽ चलि जाइ छियै गाछ आर लग कहै छियै दूटा आम आनबै ने तऽ अचार बड़े चिरतै हां अखाड़ साउन महीना बड़ा हे अपन आगे। नाक समेट के राख लिअ बुझलियै ने अच्छा की देख नहि केलन केहन छै। पहिले चल बेटा, बतैया कतऽ ना जेबै हम कतऽ जेबै हम आँय, कथी कतऽ भेलै? जेबै? रे बा हां दूटा चारिटा आम लाबै छियै ने हाँ। तऽ कहै छियै अचार चिरतै हम गेलियै ओहि घरमे खा लेलियै आकृति ओंघरि गेलियै ई की केलको सेटा आम मे हेवा दाता काटि कऽ राखि देने छौ तऽ आमे ने खेलकै गे तोरा की भए गेलो से कह तऽ आम खाइ छियै तऽ तोरा पेट वएह खराब बात। भऽ जाइ छौ। या आम दर्द भऽ जाइ खेलकै एकटा कहै छै एक बरस दिन के फल छियै एकटा आम खेलकै तऽ की भए गेलै से कह अरे तऽ बा एहन ये रौदा करने छै जब पेट में दर्द उखड़ छै। जाए लागै छै अगर देहे में कर मारि ओकरा मन भए गेलै एकटा आम खाए ली तऽ तोरा वही खातिर ई हल्ला उठा देली। हल्ला हल्ला उठा उठाबो। एकरा मारबो करलक या कहू हाथ दे समेट के राखे लो, बुझलिए ना? ई तऽ हमरे बारे उनटा एकदम से झोटा पकड़े लो करऽ हम लगल। झोटा पकड़ेला, हम पकड़लू नहीं ना। कते ए, बाजै छौ? रुकू, तब मोकरा भैया के छोड़ा जाके कहलकै हमरा ओहि खेत में हाँ। पकड़तिए तो कतौ के मुंह जे रहितिए। तोहर परिवार या मैं धऽ के हल्ला करै छौ। हम कहलियै बाबा, हम तऽ कुछ न बाजै छौ, इएह चलि जाइ छै। अखनी के अथी करै छै। की कते कस के बाजै छौ से आदमी तोरा करै छै। अपने सोझा मे तऽ एना करै छौ, पड़ोस मे केना करतौ? ए, ले, आ वही जाओ तो बात घर, करिहे। हम्मे से बात कर ले छियै। बहुत गे चुपचाप माय। हाथ गोर समेट के राखे लो, मुंहो समेट के राखे लो, बुझलिए ना? दोसर मोगी नहीं जकर सुन के रहते। आ बहसल वाली बाप रे। बात हो तऽ मारबे करबौ तऽ। हमरा आ मारे हो तऽ हम छोड़ि देली। फेर मारियथिन तब। छोड़ि देली भने बौरिया दै छै, केना कर छौ तऽ एतऽ चढ़ा देलियै पा तब ने मना करै छै। हे गे, 2-4 दिना भेलो कि ने, महीनो दिन न भेलो, अकरा हम चढ़ा लियै टीके पर। कम से कम 6 महीना साल बरिस होइ छै तब अपन कोनो बात विचार केलक। आ ई तोरा देखी तऽ एको में हाथो के मेहंदी के रंग गेल छै ओकरा, आ लड़ाई करे ले भीड़ गेली। ओहि को हमारे घर से सीख लेलको सब बात। तऽ कम से कम एकटा गलती करके तोरा साहस करके नहि रहला या भीड़ अरे गेली। साहस से केलियो हमारे वह आम दे कहलियो, वही पर भीड़ गेलो हमरा से। आश्चर्य वाला बात छै हो बा, केना के जे हमरा कभी ओहि तू घर में तोरा नहीं समझ तो ई बौरिया ई सीख के एलो, लहिरा में सिखा देलको my बाप सब चीज करे ला। हे गे, की रे? ओतऽ रहे जन्मे से हाँ। अच्छा एला महीनो दिन न भेलै। तऽ आँय? सिखना तऽ एलै। तोरा सिखेबही ने कि हमही सिखेबै से कहता? हम सिखबैते छियौ, हम तऽ ओकर नौल पान करिते छियौ, सुतले रहै छी दुआ ओकर परानी। नौल करिते छी। आ हम जे सब चीज कर छियौ, अंगना घर माल जाल गोबर कहते तऽ गोबर लए कऽ कपार पर जाइ छियौ के करऽ पड़तो। वएह अखनी करऽ पौड़िया के पड़तौ। पड़ता कनिये ने चाहिए, लोक सब देखियो का। अखनी करऽ पड़तो की? तऽ करिते तऽ छौ, तऽ कथी ले पौड़िया हमरा गारि बात पड़ै छौ? करे दिना हेतै तऽ ओ अपने कर। तऽ ले तोही पार्टी लै छी ले। जो ओ कहै छै कोदर पारि देलियै, छोड़ दे, अभी बिया खसे। हाँ, हम कुछ न करबै यार, निठा न कुछ करबो हम। ओहिना खेती नहि करबी? नहीं करबै हम, हमरा नहीं छै, हमरा बहुरिया के कही। छोड़ दे हम। जो रख दे ना, नहीं कर। जो ए, खेत राख जो। आओ ने जा। जो हमहूँ ने कुछो करबै जो, ई हमे एकर धार न छियै, हमे हमहूँ जाइ छियै सुति रहि जो। हर बखत खट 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 करते रहे, कुछो न कहैत रहै छै तऽ मन संकल जाइत रहै छै। ए, साबुन ला जाइ छै लाय ला।